प्रणाम, हम छी विकास झा और अखन हम मिथिलामे आयल छी। अहाँ सबके बुझल अइ जे मनपुरमे हमर कार्यक्रम अइ, आइए पहुँचलहुँ हेँ और अखन बेनीपट्टीके तरफ जा रहल छी। तऽ रास्तामे पड़ै छै अरेर, मधुबनी जिलामे अरेर पड़ै छै और अरेरके एकटा बहुत फेमस चीज छै बम, बैजू बम। तऽ बैजू बम के लेल हम ऑर्डर देने छियै आओर कन्हैया जी जे हमरा संगे रहै छथि ओ गेला है बैजू बम आनऽ लए। तऽ बैजू बम आबि रहल छै आओर हम आइ हालाँकि हम बहुत बेर खेने छी, लेकिन अहाँ सबके सामने पहिल बेर खायब। ओकर स्वाद केहन छै से बतायब। हालाँकि स्वादिष्ट छै, पूरा मिथिलामे ई फेमस छै। तऽ देखियौ, कन्हैया जीके इन्तजार कऽ रहल छियनि आओर चूँकि ओतऽ बहुत पैघ लाइन लागल रहै छै आओर आसानीसँ उपलब्ध नहि होइ छै, ततेक पैघ लाइन लागल रहै छै। हुनका लेल तऽ सब ग्राहक बराबर। देखियौ, कन्हैया जी आबि चुकल छथि। भाई, अहाँके नाम की है? सतीश झा। हाँ, ई सतीश भाई हमरा भेटला और ई दुकान पर जाके हमर परिचय देलखिन तऽ हमरा आसानीसँ भेट गेलै। तऽ ई छै अहाँके। आउ कन्हैया जी, बैसू। ई बैजू बम हमरा लग आबि गेलै। देख सकै छी, ई बैजू बम कते टाका होइ छै और बहुत स्वादिष्ट होइ छै। तऽ हमसब एकर आनंद लेब। सतीश भाई, मन पौड़बै छी? मनपुर नहीं आता। अच्छा, नहि आबि पायब। तऽ अहाँ मने गामे पर रहै छियै? नहीं, हम छी डिफेंस में और गया में पोस्टेड छी। अरे वाह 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 वाह! हम चलू हर चलू। हफ्ता या 15 दिन पर अबैत रहै वाह छी वाह गाम। वाह वाह! और पत्नी छथि बिहार विधान और देखियौ, सतीश भाई, सतीश भाई डिफेंस में छथि और हमरा देखला है तऽ हमरा लेल रुकला है और बैजू बम के दुकान पर हमरा लाइन में हिनके वजह से नहीं लागऽ पड़ल। नहीं नहीं, एहन कोनो बात नहीं छै। अहाँके परिचय के कोनो मोहताज होती। नहि नहि, तैयो अब हुनका लग तऽ सब बराबर छै। आब ओते व्यस्त रहै छथिन, हमरा केना चिन्हतै? तऽ सतीश भाई के सब गोटे धन्यवाद दियौन जी, नहि। जे हिनका वजह से हमरा ई बैजू बम प्राप्त भेल है। सतीश भाई, चलू, बहुत बहुत धन्यवाद। सौभाग्य के बात भेल जे अहाँ से अचानक जे छै से अहाँके दर्शन प्राप्त भेल। नहीं, चलू, बहुत बहुत धन्यवाद। हाँ हाँ अहाँके समय नहि कल्पना ले नहि केने छलहुँ जे अखन हम कोनो अलग काज से निकलल छलहुँ, ओहिमे अहाँके दर्शन आ भेट अरे सर। मुलाकात भऽ जैता। तऽ खेबै, एकटा खेबै? जी नहि नहि, खइयौ। चलू, बहुत बहुत धन्यवाद सतीश भैया, भाई। Thank you. आभार अहाँके। Thank you, thank you. तऽ आब हमसब जे छै ई बैजू बम के आनंद लेबै। कन्हैया जी, गाड़ी चलबैत खायब कि नहि, खाय लै छी ने। नहि, गाड़ी चलबैत खायब तऽ आनंद आयत। बिल्कुल। ठीक छै, हम अहाँके दै छी, अपनो खइयौ, हमहूँ खायब। तऽ फेर गाड़ी चढ़ा लिअ आ एकदम मने हिनका ओतऽ एकटा खासियत की छै जे एकदम गरम गरम बम भेटै छै। ठीक छै सर। कन्हैया जी, लियौ, पहिले अहाँ एकटा ई लियौ, गरम छै। मुरही एहिमे छै, देख लियौ, मुरही अपन सेहो लऽ लेब। आब हम कनि एकर स्वाद लै छी। जबरदस्त, लाजवाब। जहिना बैजू बम के नाम सुनै छियै तहिना बैजू बम के स्वाद, मजा आबि गेल। बहुत दिनक बाद हमरा मौका भेटलै। तऽ अहूँ सब जँ आबी तऽ खास कऽ जखन उच्चैठ भगवती स्थान जाइ तऽ सँझुका टाइममे, सँझुका की, अहाँ देख सकै छी जखन या 4-5 बजे के टाइममे अहाँके बैजू बम भेटत आओर तकरा बाद खतम भऽ जाइ छै। तऽ अहूँ सब खाइ, बहुत बहुत स्वादिष्ट छै। चलू, जय मिथिला, धन्यवाद।